ए सुतल छियै? ए भूकंप एलै मिथिला में, पूरा एकदम हाहाकार मचल छै और अहाँ सुतल छियै। कनी देखियौ ने, उठि कऽ कनि फोन कऽ के पुछियौ ने। पूरा पूरा भूकंप आबि गेलैए पूरा एकदम मिथिला में और अहाँके जे छै से कोनो चिन्ते नहि अछि। अहूँ लेकिन मने अहाँके आजीवन से ई आदत अइ जे जहाँ कि हमरा आँखि एना लागैए अहाँ उठा दै छी। कतऽ भूकंप एलैए? मुम्बई में? अरे फेसबुक पर पूरा हाहाकार मचल छै, एकदम पूरा सब कहि रहल छै भूकंप एलै, भूकंप एलै। ई अहाँ अखन फेसबुक देख किया रहल छी? फेसबुकिया भूकंप के अहाँ माने जे छै से माथ पर लऽ के सवार भेल छी, हमर नींद खराब कऽ रहल छी ने? दुनिया भरि के जानकारी ई सब राखऽ पड़ै छै ने, तब कतऽ से भेटतै जानकारी? नेपाल में ओ चाइना और तिब्बत में भूकंप के सेंटर छै आ नेपाल में भूकंप एलै। अहाँ फोन कऽ के अपन घर पर एक बेर पूछि लियौ। अहाँ ने सुतली राति में भूमि वैज्ञानिक आ तरह तरह के जे वैज्ञानिक सब में परिवर्तित होइत रहै छी, बननाइ बंद करू आ सुतऽ दिअ हमरा। कच्छ केने रहै छी। एहिमे भू वैज्ञानिक बने वाला कोन बात भऽ गेलै? सबटा जानकारी एहि पर आबि रहल छै, एते आदमी कहि रहल छै, झूठ थोड़े कहि रहल है। अहाँ फोन कऽ के अपन घर पर एक बेर पूछि लियौ। अहाँके आओर कोनो काज धंधा नहि भेटैया? भरि दुनिया के चिंता भगवान अहीं के माथ में धऽ देलक, ओहो आधी राति में। और कखनो अहाँके भरि दिन में चिंता नहि रहैया, लेकिन जहाँ की आधा राति होइ छै कि कतऽ भूकंप एलै, कतऽ सुनामी एलै, कतऽ बाढ़ि एलै, कोन अमेरिका में आगि लगलै, कतऽ की भेल, सब चिंता अही के होबऽ लागैया। नहि, सबटा जे छै से अधला न्यूज हमरे अहाँके अधिया राति में सुनायल होइत रहैया। बाप रे, माथा अहाँ तऽ खा जेबै लोक के। ओह, हम ई छी जे केना हम जे छै से अहाँ संगे दिन काटि रहल छी। हमरा आब सुतऽ दिअ।